ई की करै छी मैं माय बाप कोनो बाल बच्चा अपना जाय जनमल के गलत कहियो नहीं सोच सकै छी। हाँ। तू हमर बेटी छै आ ना माथा पिराइया हमर। ले ने। बाप रे बाप, एते ने दू तू हल्ला घंटा कर लाग 2 छलै। घंटा में चाय बनै छै गे। केना सासुर बसतै से नहीं जान। नहीं पानि दबो आ एकदम से ठंडेले उतार के दो देबो तोरा काल्हि से। मैं चाय चिकन छौ। आ 2 घंटा में बनैलियै तऽ चाय चिकन नहीं रह के चाही। अहिना सास के दियही जे बेलना घुमा मारतौ। ना कनी लेटे लागै छै तऽ चिकन चीज ने लोक खैतै पीतै। सुन ना। हाँ। कना हम आबै छी। जे कतऽ जाइ छही? कतऽ जाइ छी, आबै छी कोनो छोड़ि के भेट करै अपना बहिना। जेना जेना ई सियान भेल जाइ छै तऽ एकरा होश कतऽ चलि गेल तोहर होश गे? हाँ मैं चलि जेबै ससुरार आ बियाह करि देबही तऽ एको दिन ला कतौ घुमै लए जाय देतै? आँय जेल में तऽ घूमऽ बन्दे नहि रहबै। जाय देतै। देखी करिखा लगा लेलकै, कहीं चाय की बनलकै सौंसे मुँह हाथ सबमे लगा लै छै। सुन ना, घूमऽ नहि जाय दै छै, समय बेरा खराब छै बौआ गे। देखै छै किछु नहियो करबही तऽ उदबास कऽ दै छै लोग। आ एकोटा उदबा जे लागल कोनो के बेटीके, ओकरा बियाह शादीमे बड़ दिक्कत होइ छै। एहि लेल नहि जायके चाही ककरो अङ्गना घर। नहि जाइ छी मैं, कनि आबै छियौ। जा तोरा जो घरे कने छियौ। देरमे अइहे। जा तोरा घरे छियौ तभी ने घुमबै फिरबै, तकर बाद तऽ ससुराल बसैये के छै। तब तऽ कैदखानामे जेना हमसब रहल छियै तहिना रहऽ पड़तौ। ठीक छै ने, जाइ छी, चलि अबो जल्दिए। जल्दी आ। फेर मोबाइल लेने जाइया, मोबाइल ले। मोबाइल लेने जाइ छै से बैटरी डिस्चार्ज कऽ के चलै जात। की जाने हमरा बेटीके कहिया होश आवाज होती से नहीं जान। दी अंगना कनी पैसा नहीं आ जाइ छी ओकरासँ मांगबै जे कनी दिअ कनी। आहत छुपाए बैठा हूँ। गेली छोरी सनिचरी, टाइम दऽ दही कनि। आबि गेलही? कते लेट तू लगा दै छी, बड़ा हमरा गुस्सा चढ़तौ तोरा पर। दे सबसँ बचि बचि कऽ नहि आबऽ पड़ै छै, सबके देख कऽ नहि निकलऽ पड़ै छै। दिन दुनिया खराब छै आ जखनी हम घरसँ बाहर निकलै छियै सबके नजर हमरा पर टिकल रहै छै। आब ई शनिचरी कतऽ जा रहल छै, आब ई शनिचरी कतऽ जा रहल छै, तऽ छुप छुप कऽ आबऽ पड़ै छै। चल कम से कम छुप छुपो के आबै छ ने हमरा से भेंट करे ला। तऽ हमरा तऽ यकीने नहि होइत रहो कि तू टाइम दऽ दै छ, तू नहि आबै छ भेंट करे ला। ए रे जुबान के हम पक्का छियै। हाँ से तऽ अच्छा, तोरा पर हमरा पूरा विश्वास हो, भरोसा हो। सही में कि तू हमरा से कते प्यार करै छी। तें ने कहलियै। सुन ना। की? की जाना गेलियै उ जे छौ धो छी हमर पड़ोसी पितियाइन। इधर साइड भऽ जानो, इधर रास्ता है कि हमरा तऽ डरो लागे रास्ता पर। आ आ कोई आबे जाइत रहत, इधर हो जा। देखी इधर गाड़ी। रे हमरा धो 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 लतै रे। हाँ एते रह, एते रह, नहि जेबो। देखी धो ललकै। सुन ना। की? अच्छा बोल, की ला बोलली? एहि दुआरे बजेलियौ कि तोरा से मिले के लेल, तोरा से प्यार करे के लेल, बुझली? अच्छा मिले ला। तऽ तोरा बिना हमरा एको रत्ती मन नहीं लागैत रहो। अच्छा। मन करे कि हमेशा तोरा जुल्फो के छाँव में हमेशा सुतल रहितियौ, तोरा गोद में, तोरा बाहों में लिपट के। ताहि दुआरे तऽ हम अपन बाल के खोलि कऽ रखै छी। तब और से सुना ना। हम की सुनेबो, तू ही सुना। आज जे सुनेबी से तू ही सुनेबी, हम ना सुनेबो। कैला तू कसम खा के आयल छी की? कसम आइ तऽ एकदम तू ब्यूटीफुल लागै छी, सुंदर लागै छी। सब तऽ तोरे मेहरबान छियै। ई लिपस्टिक जे ओहि दिन खरीद देलही रहे की, और चूड़ी भी। तऽ ताहि दुआरे तोरा से मिले लए आबै छियै तऽ पेड़ के आबै छी। हमर माय जखनी देखतौ ई सब करैत कहतौ, हाँ सजले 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 अंगने अंगने लुतरी लगेने फिरिए हैं सजले। लेकिन हमरा के पता नहीं हम केकरा ले सजै छियै। सुन ना। की? कभी कभी हमरा डॉट होइत रहे। कथी के? कि तू कहीं हमरा से प्यार करबी या शादी कहीं तोर माय बाप दोसर जगह कऽ लेबी तऽ तू कऽ लेबही। ई सब मन में नहीं राख, बुझली? ई सब मन में हटा ले टेंशन। और देखी शादी बियाह, शादी बियाह अपना नसीब से इंसान के होइ छै, जेकरा जतऽ लिखल रहै छै तकरा ओतऽ होइ छै। लेकिन हम कुछो नहीं जानै छियै, नसीब के कुछ नहीं जानै छियै। अगर तू हमरा से शादी करै ला चाहबी ना तऽ होतै शादी, हम तोरा से शादी करै ला चाहबै तऽ नसीब कोनो बात है, नसीब इंसान खुद बनबे है। लोग किस्मत के कोसे, किस्मत कुछो नहीं है। तू जब तक खाना नहीं खेबही अपना हाथ से तब तक मुँह में अन्न जेतौ नहीं ने जेतौ। सुन हम कहै छी, देखी अभी तऽ प्यार करै छियै दुनू आदमी, करै छियै ने? आँय? आब तोरा ई डोट छौ जे शनिचर केकरो आओर के भऽ जेतै तऽ तोरासँ हम वादा करै छियौ जे हम ककरो आओर के नहि हम तू तोरे खो से कसम शादी तू हमर माथा पर हाथ दऽ के कसम खो। हम कसम खाइ छियौ, हम तोरे से शादी करबै। हमर सिवा तू ककरो नहीं ना होबी, अगर हमर सिवा ककरो होबी ना तो फिर सोच ले नहीं हबो। मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में, मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में, मेरा तू है अपना मैं तेरा हूँ सपना, मैं सबको भुला दूंगा तेरी चाहत में, मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में। पता तोरा चक्कर में हम सबके भूल सकै छी पर तोरा नहीं। अगर हमरा तू नहीं भूलऽ चाहै छी तऽ हमही कहाँ तोरा भूल गेलियै। ठीक कसम खेने छी, पता हो ना हमर कसम। तू चिंता नहीं कर। अगर तू ककरो से बियाह करबी तऽ हमरा पहले लाश के तोरा नांगे पड़तौ, तकर बाद तू ककरो से बियाह करबी। आ केकरो नाम के तू सिंदूर अपना मांग में लगेबी, केकरो नाम के तू मंगलसूत्र पहनबी, तोहर मांग सिर्फ हम ही भरबो आ मंगलसूत्र भी हम ही पहनेबो, बुझली ना? कभी एना नहीं हेतै, हम तोरा कसम खेलियौ हन ना, हम कहै छियौ ना तू हमरा पर विश्वास कर, हम तोहर छियौ तोरे रहबो। तोरा पर हमरा पूरा विश्वास है, बस आइ हमरा यकीनो भऽ गेल कि तू हमर छी आ हमरे रही, हमरा बारेमे सिर्फ सोचिए केकरो और के बारेमे नहीं। की तब और सब कहने सुन ना और सब हम की कहब, बहुत लेट भऽ गेलै, हमरा हमरा घरे जाय देना बस। देखिए जानै छी ना, जबसँ हम जवान भेलियै हन ओहि तबसँ हमरा पर सबके नजर छै जे कहीं ऊँच नीच पार नहि राखि दे, कहीं एहन किछु करि नहि दे जे हमरा सबके इज्जत पर दाग हमरा लागि कुछ जेतै। समझ में नहीं आवे साले, गांव समाज में ऊंच नीच जात पात भेदभाव ई सब कथी लके रट लगा के बैठल है। अरे प्यार तो केकरो से भऽ सके है, चाहे छोटा जाति हो चाहे बड़ा जाति हो, चाहे अमीर हो चाहे गरीब हो, कि हर इंसाने है कि। लेकिन की करबी, अपना सबके समाजमे एक परम्परा भऽ एलै हन पूर्वजसँ, ओकरे लऽ कऽ आदमी चलि रहल छै, ताहि दुआरे ओकरा सबके काम छियै देख। लाइत मारै छै ओहन समाज के परम्परा के, बुझली ना? धिक्कार करै छै ओहन समाज के परम्परा के। इंसान अभियो आजाद है, स्वतंत्र है। जे हमर देश आजाद भेलै ने तहिया सब इंसान आजाद है, खुलि के प्यार कऽ सके, खुलि के मोहब्बत कर सके, लेकिन केकरो नहि कोई जियऽ बान्हि देतौ के नहीं ना। रख सके। समाजमे जखनी रहबही तखनी नहि जियऽ देतौ। समाज में रहबे नहीं, नहीं करबै ना, समाज में नहीं रह जेतै तऽ कतहु समाज से दूर चलि जेबै, जतऽ हंसी खुशी से रहि सक, ओहिसँ ओ समाज केकरो नहि आगे बढ़े देलकै, नहि आगे बढ़े देतै। छैहे सुन बुझली ना। की? लेकिन देखिए फिर भी अखन हम तो समाजमे छी, जे समाजके परम्परा छै ओकरा एते जल्दी तोड़ि नहि सकै छियै ठीक हमसब। है, ताहि दुआरे हमसब छुप छुप के मिलै छलियै, तब तोरा घर पर आ सकै छलियौ, तू हमरा घर पर आ सकै छलियै बस। लेकिन ज्यादा दिन तक आब छुप छुप के नहीं मिलियौ, बहुत जल्द तोरा अपना बनेबू, तू हमर रानी रहबी, तू हमर राजा। ठीक हो, ई रास्ता चलता फिरता है तो जो हमहूँ जाइ छी। की ठीक है, जो बाय। बकरी पठरू सब उमर के टाइट टूट गेल छै, सब कुछ जाइ छी चरऽ लगै छै। ए, दीदी हाँ ठीक छी? बैसल छी ने? ठीके छी, अपन कहत ने? अपनो ठीके छियै। कनिया ये कनि एगो काम से आयल छलियै अहाँ लग। की बुझलियै, हमर जे छै ने से 2000 के नोट छै। छलैया दीदी? कनिया ये हमरा पासमे पैसा नहि यऽ, बुझलियै? हाँ। तऽ कनि अहाँ 500 रुपया हमरा पैंचा दैती आ ई जे अपने भेजती ने। देखियौ पाइ छलैया तऽ काल्हि हाथमे 500 रुपैआ रही भजैलियै। अच्छा। आ भोरे भोर कोटा छोड़ा के लऽ एलियै दीदी, रहितियै तऽ दितियै ने। देखियौ अहूँ लगमे नहि यऽ? न। देखियौ कनिया हम कतऽ जइयौ ये, हमरा तऽ एकोटा पैसा नहि हाथमे छै। पाइ कौड़ी जे अबै छै देखियौ। ए कौन आयल? बतिया केना लिअ। उठेबै? हँ हेलो, ओ अपने छथिन? हँ नहि छै शनिचरी एखन। सुनू ने, ओ हिसाब बारी हमरा नहि बुझऽ अबैया, अबै छी ने छौरी तऽ फोन करब आ ओकरे समझा देबै, हमरा नहि ख्याल रहै छै। ये नंबर ओ लिखवा देब, लिअ। ठीक छै, ठीक। तऽ कनिया छौरी की के बाप करियै छी ये? आँ की करियै से कहू ने, चिन्ता भऽ गेल। की कहियै दीदी हे, पाइ रहितियै तऽ हम घरमे दितियै। हिनकर सामानो शपथ सब कहै नहि छै, छियनि। बुझलियै? आ 75 गो रुपैआ रखने छी तऽ ओहिसँ हिनकर काजो नहि हुअ बला छै। हिनकर 75 500 रुपैआ रुपैआ से छै। कथी हेतै? हँ, तऽ पाइ कौड़ी नहि छै। आइ ओतबोमे की छै कि जे आदमीके जतबा रहै छै ओतबेमे ने काम चलबै छै की। से तऽ छेबे आ माय करै। बेटीके एक बेर हाटसँ सब्जी लऽ अबै छी तऽ हमरा 8 दिन 10 दिन चलैत रहै छै। ओते छियो बियो हम नहि करै छी। हम हमहूँ देखने सब छी नहि अपना करै नैहरामे छियै, बुझलियै? जतबा चद्दर, जतबा टाके चद्दर रहै ओतबे टांग पसारऽके हँ, ई चाही। बात की तऽ सही दीदी? कहै छियै। हँ, से बात छै। पाइ रहै तऽ दीदी, नहि छै पाइ कौड़ी। ठीक छै, सुनू ओतऽ ने, तऽ हम कोनो व्यवस्था करै लए हमर जाइ छी। बड़का भैंसुर काठ सब छोड़ गेल छथिन। हँ। तऽ हुनको कोटा छोड़ा के राखऽ पड़ै छै। अच्छा। तऽ पाइ नहि लगै छै। तऽ पाइ बिना छोड़ा के आदमी थोड़ी दै रखलियै। छै। तऽ हम जाइ छी। लिअ, दोसर ठीक जग छै। देखबै ने, आब अहाँ लगमे नहि छै। जाइ छियै बड़की चाची अंगना, जे ओ की कहै छथिन नहि कहऽ, तऽ छिछियनी ढुकि गेल। कनि चाय पी ने ले, तऽ पाइ नहि देली ने ताहि लए तमसाल भागल जाइ छै। तम से आब कनिया, कथी अहाँ लगमे केहन बात कहै छी? हम दोसर दिन आब। ले, देखै छियै जे कतऽ मिलत नहि मिलत छै। बाप रे, पाइ रहै छै। देखलियै एक दिन 1 किलो मुरही आ बड़ी हाट से नेने अबैत रहै। पाइ रहै छै, छियो बियो करै छै। औरत औरतके एहन चाल जे मर्द लाख कमा के दै छै, लेकिन घर लगबै छी मौगी। बाप रे बाप, लेकिन मिलैमे हमरा दुनूके बड़ मोन लागै। भौजी, ए भौजी, गोर लगै छी। ए, खुश रहू बौआ, बैसू ने, बैसू ने। हँ हँ, अयबो बैसबे नहि करब। करैत रहै छी, कए दिन पर एलियै? बैसू ने। हँ, बैसै छी। की हाल खबर कहू? हाल तऽ बुझते छी, हमर बुरा हाल है, की कहू, सब बुझबे करै छी अहाँ। टेंशनमे रहै छी हमेशा। टेंशन किया लै छी? देखियौ, जहियाके लिखल रहै छी जे चीज ओ तऽ छैहे, लेकिन उमर हमर तहिये भेटै ढलल जाइए छै। ने आब। देखियौ, आब जहियाके अहाँके बियाह दान लिखल हो तहिये होतै ने की। लेकिन आब तऽ कतबो बाप बाप कयलासँ थोड़े होइ छै। बहुत परेशान छी भौजी, कतहु देखियौ ने जोगाड़ तोगाड़। एना हम अपना नैहरामे बहिन हमर गेल छलियै तऽ हम कहलियै यऽ से तिनका देखियही, हमर एगो गाँवेके भगिनमान देउर छथिन, तकरे से देखियही, देउर लगै छथिन। तऽ कहलकै ठीक छै, हम देखबौ। तखन तऽ कहाँ फोन उन कलकै। फोन करत तऽ हम अहाँके कहब। ए, अहाँ तऽ रोज अहिना कहै छी, कते दिन भऽ अहुना गेल। बौआ, ककरो बियाह दान कराबऽके चाही कि पुण्यके हँ, काज पुण्यके होइ छै। काज होइ छै। नीक घर बर अगर करा दी ककरो तऽ उ पुण्यके काज होइ छै। हमरा करबाके कथीके चाही। कमी है, सब जानिते छी अहाँ। हँ, से तऽ 5 बीघा जमीनो पड़त। हँ। माथ पर कमा खोटा लेबे करै छी, ठीके छी। औ चाची। हँ। एहि बात पर ध्यान देबै अहाँ। ठीक। ठीक छै? हँ। आ हम जे छै ने कनि, बुझलियै? हँ। हम कनि काकी ओतऽ सब कनि भेंट कऽ अबै छी। जब इम्हर आयल छी ओहि टोलसँ हँ हँ तऽ कनि काकियो से भेंट कइए लै छी। लिअ, ठीक। आँय, केने आउ। हँ हँ। हँ, फेर अबै छी हम। आब अबैत जाइत रहब। हँ। कोनो बात नहि छै। छौरी छै गे, गे बाहर आता। बाप रे, के मरतै, छिछिया बुल के अबै छै आ घरमे ढुक जाइ छै। की बोलू? कतऽ गेल छलियै? कहाँ कतऽ गेल रही, बुधनी के घर पर रही। आ एते बड़ बड़ कानमे के पहिर के, ई फैशन आइ काल्हि छौरी सब पहिर लै छै आ कान जे चिरा जतौ आ सासुरमे बियाह दान जे होतौ आ सासुर से जे अतौ सोनाके झुमका बाली, कोन कानमे पहिरबही? हँ, कान तऽ एही से चिरा गेल रहतौ तऽ सोना सोना चानी कहिया पहिरबही आ कोन कानमे पहिरबही? भलो निकालि दे। एतबो नहि दिमाग छौ तोरा? ई सब नहि बुझल होइ छौ? कान चिरा गेलै माय गे? तऽ देखी तऽ कते बड़ बड़ भूरैमे हो गेलै। नहि पहिर, एकटा लकड़ी धऽ ले। बियाह होतौ तऽ सोनाके झुमका अतौ ने की नीक जकाँ रही। एगो तू खैली बेटी छै। ने? नीक घरमे करबै ने। एखन मुँहो नहि धोलियौ। इहो ने कुमार बार लड़कीके एते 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 चूड़ी नहि पहिनऽके चाही। बियाह दान भऽ जेतौ तऽ भर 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 हाथ लहठी, बड़का बिन्दी, भर मांग सिन्दूरी आ ई बातीके पहचान होइ छै। नया नया बियाह होइ छै तऽ ई सब होइ छै। जा, की भेल शनिचरी? गेल छलै ओमे किछु खा तऽ नहि लेलकै या जे की होइ छौ? कथी खा लेली उम्हर जाके? हाँ, भर गाँव छिछियाले फिरै छै। कते एकरा समझैयै बुझैयै से नहि जान। एते के बेटी देखै छी, लेकिन एकरा जखन ई बौअंडी एकरा धैने छी जे की होइ छौ? माय गे। हाँ, किछो खाइ ला बाहरमे? नहि गे, मोन पचपचाइ छौ। घास बनल छौ की? माथामे माथामे चक्कर दैया, पेटमे दर्द करैया गे माय। इम्हर आ तऽ माथोमे चक्कर दै छै, पेटोमे दर्द होइ छै। मोन घुमै छौ। सुन न, बैस बैस बैस। कहिया से ना होइ छौ ई सब कहिया से ना होइ छौ? 2-3 दिन से होइया। 2-3 दिन से? हाँ। हमरा किछु ठीक नहि लगैया। सुन ना, हमरा किछु ठीक नहि लगैया। एहन किछु नहि छै ने? आ माय, मोन चटपट खायके मोन होइ छौ। बाप रे, हमरा तऽ शक्के चलैया, लेकिन ई तऽ हमरा कन्फर्म कऽ देलक। गे गे, तोरा धिया पुता भऽ गेलौ? आ गे बाज न, गे बाज न गे। हमरा तऽ बाप रे बाप रे, ककरा मुँह देखबै, की करबै से नहि जो। ककर छौ, ककर छौ, ककर छौ? बाज बाज ने, ककर छौ, ककर पापी रखने छै? हम दोसर के बेटी के हंसै छलिया, उलहन दै छलियै कि तोहर बेटी कुकर्मी छौ, एहन छौ, ओहन छौ। गे ककरा ककर ककरा से लैलियै पाप ढोने फिरै छै? हमरा आइ पता चलल। हम की करबै, की बापके एकरा हम कहबै से नहि जा। बेरी बेरी मनसा हमरा फोन पर कहै छलियै छौरीके कतहु नहि निकले दिहे, आ हमर दुलार प्यार एकर बौअंडी बना कऽ धर के कका से बांध गे। ये बाज न कि जहर मार खा के मर जाऊ हम। बाज न, बाज न तू, ककर छौ? की करियै, हमरा तऽ किछु नहि पूरा। ककर छौ, ककर छौ? ओहि टोल पर मंगला नहि छौ? ओकरे छौ? बाप रे रे बाप रे बाप। गे गाँव समाज सुनते तऽ की कहतै? गाँव में के छौड़ा के पेट भऽ गेलै फल्लामा के बेटी के। यार, किछु नहि फुरल हौ तोरा, किछु नहि फुरल हौ तोरा। कहिने नहि बाप के पगड़ी के लाज रखलही, कहिने नहि हमरा बारे में सोचले जे गाँव जवार हम घी हिलैले रहै छी। आइ सच छी, नीक इंसान छी तऽ न। आ किछु के कारी पोत देली तू बाप के मोछ पर आ माथ के कारी कऽ देलही। गे अखन कोइ नहि जनै छै। ककरो कहबो कैलियै ई बात? आ छोरा के नहि बुझल छौ? तो हमर शपथ खो कि आइ के बाद ओहि छोरा से तू भेंट करबे। तू घर से अखन से कदम नहीं निकालबे, ठीक छौ? छियै आ जाइ छी कनि दूरा दिसन देखबै जे। काकी। की बौआ? गोर लगै छी। खुश रहू। कहलहुँ हँ कि की कहू ना? आब अहाँ से तऽ जोगाड़ नहि लगबै। जोगाड़? हँ, कते दिनसँ कहै छी। कथी के जोगाड़? रोज रोज कहऽ पड़तै? तऽ कहब ने। जोगाड़ कहै छी, जोगाड़ तऽ सब चीज के जोगाड़ होइ छै, चीजो के, वस्तुओ के। बियाह दान के आर की के। बियाह दान के? हाँ। अहाँ सपना देखै छियै कि खुआब देखै छियै? अहाँ से के बियाह करत यौ? एहन सुखल टटायल लगै छी से पहिले कहू तऽ, बूढ़ भेल जाइ छी। किया? हँ? किया? कियाक एहि भेष पर के करत बियाह अहाँके? कनि खायब पियाब, मोटायब, तहन ने बियाह होत। आ दिन से दिन उमर बीतल जाइया आ सुखायल जाइ ए छी। चुप रहू, बड बजने। हाँ? अहाँके हम एते भाषण देवला नहि कहलहुँ हेँ। भाषण देवला। ई भाषण बियाह अपना घरमे करत राखब। बियाह। बियाह करै छी। जाउ बियाह अपन करै काज छै। करू। हम तऽ जाइते छी अपने काज करे हमहूँ से लेकिन गलती की कहै छै केलहुँ अहाँके। अहाँ अपन काज करू ने, से कहू हाँ ने। बाजऽ एलै छै। अखन से तू घर से कदम नहीं निकालही आ जे जे कहै छियौ सएह तू करबै, ठीक छौ? आ एक बेर जे अगर मुँह खोलि देले तऽ जहर माहुर दे के आ तोरा ई घरमे सड़ा के मारि देबो, बुझले? हम दोसर मतारी नहीं लागी। चल। बाप रे बाप, अखन तऽ हमरा धरै छी धान तऽ फूटैया लाबा हमरा माथ पर। हम की करू से नहि जान। बाप रे। भौजी। हाँ बौआ, बैसू ने। हाँ, की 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 भेल? किछु नहि, कनि माथ दुखाइ छलै। ए भौजी, ओ काकी केहन छथिन ये? की भेलै? ए हुनका हम कहनी कहलिए कि कनि देखियो, हम जोगाड़ लगाओ। बियाह शादी ला ओ तऽ बियाह अहाँ शादी ला। बराबर हमरा कहैत रहै छी, भौजी हमरा करा उहे दिअ, करा हुनका दिअ। कहलिए ने, एना खुखिया के बजलखिन, एहन पातर सुतल सुखायल फुखायल एना ओना करऽ अहाँ लगलखिन। दिया? हाँ। न तऽ कक्कर जोड़ी भगवान नहीं बनेने छथिन? हाँ, एनाही आँय? करऽ लगलखिन। हाँ, जे तऽ एतबा किछु नहि टा के फुरायल। रहै छै तकरो एतबा टा के जोड़ी बना के भगवान पठेने रहै छथिन। हमरा आ तऽ अहाँ बुझाइ- अहाँ सुनू। पाथर दुबर सुखल छी तऽ सुनू अहूँ लेल भौजी, भगवान आब बनेने होतन। आब हम बुझि गेलियै, हमरा लए एहि दुनिया में लड़की नहि बनल छै। दूर एना नहीं ना बाजू। ना, आब हम हिम्मत हारि गेलहुँ। एने करै नहि। छी। हमरा बेटीके तऽ पेटमे धिया पुता छी आ कोनो जानबूझ के तऽ बियाह करतै नहि। अहुना ई छौड़ा गाँवके भौजी। भगिनमान छै, तकरे भौजी। करै छी, पोट पाट के करा दै छी, घरके इज्जत घरेमे रहि जेतै। भौजी। हाँ बौआ, की कहू, माथ हमरा लए नहि छै, लिखले नहि छै धरती पर, पृथ्वी पर एना किया लड़किए नहि बजै एलै। छी? देखू, अहाँ एने सुनू ने। हाँ, कहू ने। अहाँ जेना बजै छी ने तऽ हमरा दिलमे कुहक उठैया अहाँ ला। कियाकि अहाँ बहुते दिनसँ हमरा कहै छी बियाह कराबऽ लए। हम की सोचलियै, हम ओहि धोछी जकाँ नहि छी जे बियाह कराबऽ लए कहलियै चारि चारि हाथ फनफनाए लगलै। हँ, ओ काकी केना दुन करऽ लगल। हम अहाँके खुशीके लेल किछो करऽ लए तैयार छी। कहलियै की हमरा बेटी से अहाँ बियाह करू, हमर बेटी केहन लगैए से कहू। अहाँके बेटी से? हँ, कर भला तऽ हो। मजाक तऽ नहि करै छी? मजाक नहि करै छी, कर भला तऽ हो भला। सच्चे? अहाँ ई गाँवके भगिनमान छी। हँ। की? हँ हँ। हमरे बेटी से कहली लग में के रहब। हँ रे, टटका हम बेटी के देबै या बेटी हमरा टटका देतै। सच्चे कहै छी ने? हम चाहै छी अखने कर, कियाकि अहाँ बहुते दिन से बियाह ला हँ, कहै हँ, छियै बहुत ने, दिन से, हँ। अहाँके दुख हमरा से देखल नहि जाइए, ताहि लेल हम कहलियै कि आइए अरे बियाह भौजी कऽ। गोर लगलू हम, पैर सुनू, पकड़लू सुनू। अहाँके भौजी। देखियौ, एहिमे हमर मोन हमरो के बात अहाँ छीन लेल। एहिमे हमरो भलाई छै कि हँ, भौजी। भलाई ही छै कि हमर बेटी लग में रहतै। हँ, लगे में की? रहत, हँ। गरम गरम खबै, हँ, मिर्चा आ रोज खाबै। जायब, रोज आयब। रोज आयब, रोज आयब। हँ, अहुना गाँव के अहाँ भगिनमान छी। हँ, हँ। की कोनो हंसबो नहि हँ, करतै। बहुत नीक हेतै। अखने कऽ ली हँ। आ लऽ के चलि जाउ। हँ, एखने कऽ ली। काल करब से आइ किया नहि हँ, करब? एखने कऽ ले, हमरो बहुत दिन से अथी छलै। हँ। ल एखने कऽ ली। बौआ सनीचर, चल इम्हर आ। ठीके कहलखिन। इम्हर आ सनीचरी। भौजी तऽ अहाँ ले हमरा ले भगवान भेनु भौजी अहाँ। तऽ एते दिन से कहै छलियै बैस। की भेलै से? बैस नहि तऽ तू की हेतै, माय छियौ हम, जे कहबौ से कोनो गलत कहबौ? ई की करै छी माय? फोन किया नहि उठा रहल है सेंचुरी? ओकरा घरमे कुछ भऽ तऽ नहि गेलै कहीं? ओकरा पता तऽ नहि चलि गेलै हमरा सेंचुरीके प्यारके बारेमे? फोन उठा ना। मिलैके समय भऽ गेलै लेकिन भेटो करै लए नहि एलै। ई की करै छी माय? माय बाप कोनो बाल बच्चा अपना जाय जनमल के गलत कहियो नहि सोच सकै छै। हँ। तो हमर बेटी छै बेटा, ई आइ से तोहर घरवाला भेलखुन। पति परमेश्वर होइ छै आ माय बाप जकरा से करा दै छै ओकरे मान के जीवन बिता लेबऽके चाही आदमीके। की पैर छुआ, पैर छुआ, घरवाला छथुन। ई ला, बाहर लऽ जेबै कि एखन घर ही रखबै? एखन तऽ अथी रखबै, 2-4 दिन बाद बाहर लऽ लिअ। जेबै 6 महीना के लेल। ठीक छै, जा। बाप रे बा, एकरा पतो नहि चलतै जे हमरा पे बेटीके पेटमे केकरा केकर बच्चा छै, किएकि एखन तऽ कमे दिनके बच्चा छै। आ भऽ गेलै, माँगमे सिन्दूर पड़ि गेलै, आब ओकर टेंशन छी, हमरो टेंशन दूर भऽ गेलै। आ जाइ छियै शनिचरी मायके कहबै जे छोरी जवान भऽ गेल छै आ एगो लड़का कहलकै हन जे बहुते नीक छै। हमरा बुझा जरूर कोनो बात है। आँय, ई तू कथी कऽ लेली सैचरी? मांग में तू सिंदूर? ठीके कहै छी, जे देखै छी तू सही देखै छी। केकरा नाम से तू सिंदूर लगेन छी? बाज, तू केकरा नाम से सिंदूर लगेन छी? सुन न, तोहर बच्चा हमरा पेटमे पलै छलै, हमरा ने हमर माय बैठल रहे ओहि जगह उल्टी हुअ लगलै। आब हमर माय धऽ लेलकै बातके, हमरा पूछऽ लगलै, हमरा लास्टमे बतबऽ पड़लै तोहर नाम। हम सोचलियै तोहर नाम बता देबै तऽ भऽ सकै छै तोरेसँ शादी करा देतै हमर माय, लेकिन छौड़ा नहि छै सुखला बा, ओकरे से हमर माय बियाह करा देलकै जबरदस्ती। बढ़िया, बढ़िया तू केला हमरा साथ, बहुत बढ़िया केला। सही में कहत गेले कि तिरिया चरित्र दैबो न जाने। लड़की सब तो ओनाहिते लड़का के साथ खेले या छोड़ दे, प्यार कर दो केकरो और से आ शादी कर दे केकरो और से। नहीं, बस एहन इंजाम रह नहीं दे। हमरा। तू बेवफा छली और बेवफा रही। लड़की कभी भी लड़का के प्यार के स्वीकार नहीं कर सके, यानी लड़का के दिल के भावना समझ सके। बस रह दे। नहीं, सुन ना, हम बहुत बड़ा गलती साथ धोखा नहीं के लिए हम बहुत बड़ा गलती केलियो कि तोरा पर हम विश्वास केलियो, तोरा पर यकीन केलियो। तू हमर कदर के समझ, हम बेबस छियो। सुन, भले हमर माय हमरा शादी करा देलकै, लेकिन हमरा दिल में तोरे जगह रहतो। बस आब ने एक शब्द ने तू आगे बढ़ सकै छै। बहुत दिन तू खूब मजा केला, जते हमरा यूज करके छलै तू यूज केले। तू की जाने गेली कि प्यार मोहब्बत की चीज होइ छै। तोरे से लड़की हर लड़का के जिंदगी बर्बाद करे। हम तोहर जिंदगी बर्बाद नहीं केलियो कि हर इंसान लड़की के गलत समझे छै। तो केकरा दोष दिए? हमर में कौन गलती छै? आइ तोहर पाप हम अपना पेट में पाल रहल छी। तो हम तोरा एक्सेप्ट कर ले तैयार छियो, तू एको बेर हमरा से पुछलिही? लेकिन मैं यो बाप के कहलिए तब मैं हमर नहीं सुनलक के बर्बाद। मैं भी हम अपन मर्जी चलै छै। 4 बेर 5 बेर फोन केलियो, लेकिन एक बेर तू फोन भी नहीं रिसीव केली। मोबाइल नंबर मैं छीन लेने छियै। हम बेबस भऽ गेलियै। बस जहिना तू हमर जिंदगी बर्बाद केला तहिना कोनो लड़का के तू जिंदगी नहीं बर्बाद करिहे। तोरा सब सच्चा मोहब्बत करे चलियो, सच्चा प्यार करे चलियो, दिल से चाहे चलियो। के बड़ा इंजाम ना लगा हमरा ऊपर। हे भगवान, आखिर सच्चा प्यार करे वाला के साथ एहन किया होए? अरे उहे लड़का सब ठीक है जे कोनो लड़की के साथ खेल ले आ छोड़ दे। तू नहीं कर बस, जब तू कहबी तब हम तोरा से मिले नहीं। हमरा नहीं मिले के है बस, अब तू किसी और की हमारा तो भऽ गेल छी। अगर तोरा ओकरा बीच में अगर हम एगो तो हमरा से बड़ा पापी कोई नहीं रहते। बस तू बियाह कऽ ले, तू खुश रह, जेकरा साथे तू खुश रहेला चाहे छै तू रह। हम कभी ओकरा साथ खुश नहीं रह सकै छी, कियाकि हमरा मर्जी के खिलाफ हमर माय केलकै ई शादी। मर तो दम तक हमर प्राण तोरे में बसतो, तोरे याद में मरबो। मैं तो अपन बोझ हटा लेलकै सिर पर से हमर सिनुरदान करा के, लेकिन तू ठोकरा देली हमरा, सबके नजर से हम गिर गेलियै। कोई बात नहीं, कोई बात नहीं, हम जा रहल छी। आब हम अपन मर्जी करबै, जब हमरा की करे के छै जिंदगी में, जिए के छै या मरे के छै, जी तो हम नहीं पेबे तोरा बेगे। सनेची रे। हाँ की काकी की भेल? ई आइ अहाँ छियै एकरा घर में? हाँ तो एहि घर में की करै छियै अहाँ? जकर शनिचरी नाम लै छियै ने, हाँ वो हमर कनिया छै। कनिया छै? हाँ। गे केना भऽ गेल अहाँके कनिया यौ? अब केना होलै से अहाँ बुझू ना, ओहि दिन अहाँ की भेलै? तू बासु ककरा से बियाह कऽ लेलियै से कहू ना। ककरा से लबर लबर नहि मनुखे बाजू। छी ना? है ना? लबर लबर बजै छी। बड़ बजै छी अहाँ। हमर बेटी छी, देखथुन मांग में सिंदूर रखते कते खिल गेल छी। एहिठिन कहै छै देखले कनिया देखले बड़ा कोठी तर बिछौना कर आइये, यहाँ अहाँके भेटल बियाह करला और दुनिया में लड़का नहि छै ने कतौ। ना पिलुआ फरल छी, अपन फरल टेटर छै। देखत ना, हाँ। दोसर के निहारै छथिन। कथी टेटर देखिए अपन ये? हमर बेटी कथी करे लगा टेटर देखिए? हाँ? गाँव के भगिनमान छै, गोत्र भेटै छलैया, कऽ लेलियै गोत्र बेटी के भेटै बियाह, छलै हन। बेटी के घर बसि गेलै, संगे संगे रखती नीक जकाँ राज करतै हमर बेटी। सोन अपना सोना दिला बेटी के सोचल। केहन छुतहर सन के जमा कऽ के राखि देलकै। ए, लबर लबर नहि करू जादा। जेहन जेहन हमरा बेटी के नसीब में छलैया ना दीदी, तेहन भेट गेलै। आ फालतू नहि बाजत। हाँ। फालतू नहि बाजत। देखी ना केहन मुँह कान लगै छै, कनि लोक सदो लोक करै छै तऽ कनि चिक्कन ताकि कऽ। नहीं तऽ गोरनार छै। गोरनार छै। आ भैया तऽ संटीटेहा जकाँ छथिन, कारी खोरनाठी मकई के ढट्ठा जकाँ केना दिन गुजारा कऽ लेलन। संटीटेहा छै तऽ तकर मतलब की? हैं? स्मार्ट लोग है कि ना? जात ओनाहिते सबके पाइ लगबैत फिरै अरे छथिन। छुछुन्नर से बियाह करब। ककरो जा, जा, लग जा। भाग नहि गेलैया ना। हम तऽ जेबे करब। अरे जाउ ने तऽ। हैं? कहू आब घर जमैया बन कऽ हाँ, तऽ बैठल। रहबे करब की? ना। घर जमैया किया बनतै? घर जमैया हाँ? किया बनतै? एकरा देह में घुन लागल छै, कमातै, घुन खटतै, लागल नीक जकाँ रहतै। रहतै। फेर चलि जा, हम कऽ दै छी। हम तऽ जेबे करै छी, लेकिन काल्हि भने जे पछतेब, जखन बैठा बैठा कऽ ठुसबऽ पड़त दुनू के, तब कहब। नहि कहै छी। बुझलियै ना? ई हमरा बुद्धि दिअ आयल। कोनो नहि बुआ चाहै छलै जे हमरा बेटी के हाँ, घर हाँ, बुझै बसते, छी। आ ई धोछी तऽ और बहुत ई- भर टोला के लगेने फिर चाहने अहीं जे बियाह ला कही तऽ केना केना करे से नहीं। हाँ केना तुम खुरलुच्ची जगह करैत रहै छै भाई, टोला के लड़बै कहाँ छै। गेलै घर में? हाँ। घर में, घर में जात हम अबै छी।